एबरी कते खकरी भेल छै धानमे, देखै छियै? देखू कते खकरी निकलै छै। कते केना हम एते फटकै सकबै? गै बहिनके बियाह छियौ, इहो ढेरी धान फटकि कऽ कनि राखि दही जे कुटाइयो लेबै। कनि नीकसँ फटक, देह लिबा कऽ गठुलबी। मागे। वएह एलै। कहै छलै हमरा बहिन के बियाह में कुछो नहीं देते, ले। तऽ की सब लाबली? ई तोरा एकरा बहिन के बियाह में गीत तरकारी में दवाई छीटे वाला। वाह। आ ई जे छै से तोरा फर्जी माल साड़ी 2700 के छै। 2700 में साड़ी लेली? हाँ, देखै छी ने, देखबो करै छी पहिने कोन डिजाइन के छै। हे देखियौ नहीं। रुकू, ओ तऽ हमरा काम लगा देलकै। बोलो जा जो तक छौ अथी यही नहि मे। फटकाबै ना ता तक जाय ले नहि देते हमरा नहीं। हाँ, बोला जो एम छो। एहिमे छौ। एकर अथी बहिन के घर वाला जे छै से तोरा तरकारी बाड़ी करे छै, तैं दवाई छीटे वाला ओकरा गिफ्ट में देबै। कते मे भेलौ? नीकसँ बाइ ने। 2700 में 100 टका छोड़ि देलकै। देखै नहि छियै कर हे पोस्टर? डिजाइने देखी ने, कोन हीरोइन पिन्हने छै सेहो देखै छी। डिजाइन तऽ बड़ बढ़िया छै, देखै छियै? ई मलिका अरोरा, हीरोइन मलिका अरोरा ई साड़ी पिन्हने छै तऽ तब दाम मिलतै। बाप रे, बड़ी बढ़िया छै तोरा। देखै छियै रंगो कते निकलि लेलियै। सोमवार बजे ई साड़ी पिन्ह के तोहर बहिन चलि जेतौ ने, तऽ तोरा बहिन के घर वाला नहि, तोरा बहिन के जे बहने रहतौ से है ने पसंद छै। केना केना बजै छै ई? एना बजै छी। भक। सोमवार पर साड़ी लेना छै तऽ छोटगर साड़ी लेना छै, 10,000 वाला साड़ी लेना। 10,000? 10,000। ओना अहाँके सोना के मनोरी लगल छै। ना, अहाँके 27 के साड़ी से उ 10,000 अरे। साड़ी सोचू कते नीक हेतै। 400 में 500 में सूती साड़ी है, तोरा एते महग के कहलकौ 2700? देखलियै? 400-500 में तोही दै छी, तोही दोकान करना छी। ना, एकरा मन सस्ता मस्ता जाके कनि देब। सर के बियाह छै, कनि स्टैंडर्ड देबै, स्टैंडर्ड। आ ई जे लेलही अपना बाड़ी झाड़ी, एहि दिन से आम मे जे रहतै, आम मे दवाइ छिटबै, बना लाली राखि दे। देखू गिफ्ट यै। में देबै, गिफ्ट में। गिफ्ट में दै एकरा छै, जे छै गिफ्ट ने में गे, दै छै। एकरा पुआर में खूब बढ़िया से बांधबै आ एकरा पानी में पैक कए के ओहिमे लिख देबै रामलाल is कनिया गिफ्ट। ना या। हाँ। पैक करे वाला प्लास्टिक आनबे। ओहिमे बढ़िया जका रामलाल भिनाजू ने दिया है। हाँ, दिना दिना है, दिना है। नहीं दिया है, आ एकर जीजाजी दिया है। हाँ, जीजा। हम अपने राखबै। है, एकर जीजा जी छै, हाँ। नहीं नहीं, ई कहै छै नहि, गो, रामलाल ई नहीं आंगा दिया पिन है। के कतऽ कतऽ चलि गेलै? उल्टे आंगा पिन के चलि गेलियै यार। अरे तोरी उनटले सौंसे छै। बाजार घुरि कऽ घर एलै। बाजार घुर, लोग की कहैत हेतै? सब लोग सब कहै छलै तऽ हम कहै छलियै हे, उल्टे स्टाइल। उल्टे आलू गो। अरे देखै तोरी। मे केहन लगै छै? एगो अखन भरि नजर बाजार पड़ि गेलै गेल तब हेतै, ने। कपड़ियो के दोकान गेल हेतै लोग, देखना हेतै की कहना हेतै। उनटले छै साँचे ये। देखै नहि उनटले छै। छियै? साँचे ये। गो पिन कऽ तऽ चलि गेलै कतऽ कतऽ, लोग की कहैत हेतै? व्यस्त रहे सर पछा किनै लए सामान सब। गे, फोन जे करै छै सर मैं सुनबी तऽ तोरा कुछो ने पूछतू। से तऽ छै हमर बहिन, सब बहिन से छटगर छै मैं हमर बहिन। फोन जे करै छौ, मैं कहै छै तू के हेलो। याद भए गेली? सुनी न, कहै छै हेलो भीना जी, हाउ आर यू? तऽ हम कहलू I am fine. तऽ कहला what do you do? मतलब तऽ हम कहलू I am working visa and विदेश। हाँ, तऽ देखै किछो छियै? बुझबे ने केलियो। नहि किछो नहि बुझली? बुझलियो। कहला हला भीना जी हक, कमिंग टू पैसा माय के बर्बाद विलेज। करै छै। तऽ हम कहलू तुरंत तुरंत तुरंत। तब धानो फटकले छोड़ि देली, चलि आब जेबी, हम जेबै ढेरी फटका सकबै जे साँझ काम पड़ल करबै। जाइ छै, जेबै 3-4 दिन पहिले तब ने। ओकरा हाफी शुरू भए गेलै, जल्दी तैयारी भए जाओ। हम जाइ छियै, तैयारी भए जेबै, कनि फैशन फैशन कर ए, के चलि जा। ई नहि और देबै। कल भोरे जेबै। ए, ई राखि दे अपने गाछी हम आर कहलियै बाड़ी जखन लए के नहीं एबै नहीं ने। गिफ्ट में देबै तऽ बाते ने बुझै छी तू। गीत में दै छै आ फीट में दै छै। अरे, एकटा साड़ी लऽ के जेबै, अरे करे छी हम। ए, बाप रे, बड़ धनी चाचू। बाँटि दै संपत्ति के, बाँटि देबै ने। की ने गिरलो हेबे, की ने लेना चले आओ। कथी छियै? पान पराग। पान पराग। मैं हे, हमरा एकटा मन यो, हमरा सार के एकटा अथी सिरक भरा के दादी, जाड़ा महीना छियै। हाँ, नाम ले सब ना ओढ़त तऽ। एकटा दराजो दए दिए, गोदरेज दए दिए, पलंगड़ी, बस पलंग। दराज अपना घर में छै, से उठा के पैक कए देबै ये। ए, सबसे बढ़िया, सबसे बढ़िया नीक रहत। अपन घर भंग भंग। चलि एतै नजका अपन घर में देबै बहिन। बापा घर से लाबा सब चीज उठा उठा देना जाइ छै गीत में आ फीट में उजाड़े वाली सब। ए हमर बहन बड़ धनी किया जते ए। देबै ना ओसे दुना दे देतै। दवाई छीटे वाला मशीन एहिमे पैक करू तऽ नहीं है। ये नहीं हेतै झोरा में ये। तो छोड़ दे, रख दे। कहलिए बड़का पैक करे वाला पेपर नहीं ने से नहीं हेतै पनीर। ओ तऽ हम देबो नहीं, हम अपने नहि। बाड़ी झाड़ी में दबै कीड़ा खा जाइए, एकोटा कोबी नहीं होइए, ने टमाटर होइए। ए एकटा देबै ना। मैं के दवाई छीटे वाला आए बैग में अटते जा। ये पैक लेल है। बच्चा पढ़े ला जाइए हमर बैग में देखी। कोई का ए छोड़ा के तऽ मन हलचल भए गेल छै रामलाल के, साइर के की दिया नहीं दी। दे दे ने काठो बक्सा दे दे, साइर के बिया में तऽ मन छौ हलचल करबै की? तऽ तोरा साइर छौ जे तोहर मन हलचल हेतौ। ए हमर बहिन एकटा छै, 10टा नहि छै, 10 दे देलो। ए तू नहि बात, तू नहि बात। असीमन पानि खसि पड़लै, एकटा सामान ने दै छियै तेमे असीमन पानि खसि पानि पड़लै। खसतै ने ई देबै ने तऽ रंग बिरंग के तरकारी हेतै साल भरि गेल। हाँ कोनो टेंशन नहि लेलो पड़तै। हम अपने तुरंते हमर राखबै। बहिन सिटी पर जेतै 10 हमरा टका कोबी देतै। में कीड़ा अरे लगैए। ककरो किछो दैत रहै छी तू एना एना किया करैत रहै छी गे? रे तऽ सब ओकरे दए देबा, हमरे बेटी छै। हम एकटा बेटा छी, हमरा आजाद छै तऽ हमरा जे जे मन हेतै से से नहि देबा। ए बाप रे, सर कथी दए दिए, कथी कहै छै मनौरी दए दिए एकदम। मनौरी ओकर बाप देतै कि हमही देबै? एते चीज दै के कोनो जरूरी छै? हाँ? भिनाजू भिनाजू 10 बेर करै छै तऽ ओकरा दिअ पड़तै कि नहि? ए भिनाजू कहै छौ तऽ उ काठा बक्सा छौ ओ दे आबी भरल। कहतै कि हमर भिनाजू साड़ी देलकै दए एते आबी ने। बढ़िया। एकटा हमरा विचार से टरंक दए दियौ, टरंक बढ़िया रहतै। अपना आरके चुपे चाप ओने बाजारे में किनबै। हाँ। टरंक आ ओहि टरंक में के सब्जी दए देबै, ओहि टरंक पर चढ़ि लेबै आ चलि जाइत रहब। वएह तऽ, नहि तऽ अहाँके मायके सुनत ने तऽ छातीमे ओकरा करतै। मन कहै छै की दिया नहि दी, समुद्र उपैस कऽ दए दे। जाके राखि दे भीतरमे, भीतरमे। कहबै छियै घर अंगना में देबै कतऽसँ? गौ बाबू गौ, एगो एते सामान दए कऽ हम की करबै रे? ए घर करे किया जे एकरा सामने में रहतै जे एहिना कुलुल कर राखि दे। गौ एखनिये जे एते सामान किनना छै और ओना आब कते किनना छै आ नहि किनना छै, हम तंग भए गेल छै घर से। आ फूली लोटा फूली थारी अथी करबै दान। अरे ओकरा दीदी नहि छै, मौसी नहि छै, मामी नहि छै दान करे वाला, कुल खानदान में सब मरि गेल छै। देखै छियै? दीदी नहि छै। शुभ काम में मोरे मोरे करैया, देखै छै छियै? कुल खानदान में करे ककरो वाला। नीक बोली निकली अगर मुँह से दानो तो ही हो खेल गेलिए बुढ़ जेबी। ये अपना जाइत रहे छै कतौ तऽ लोक चिकन चिकन कहै पूरी छै पेट बिगाड़ा मुरही आ घर बिगाड़े ये ने ये ने बूढ़ी। हाँ ले तऽ एहिने एहिने बेटा घर के धनिक करे छै, लगबै छै, धनिक होइ छै एहने बेटा। चलू एकरा सामने चलू। सामने नहीं, चलि नहीं, कोई नहीं अथी झगड़ा हेतै चल। बजर खसुआ सब नहीं तऽ घर के उजाड़ि कऽ लग कए देलक। देखी ने काल्हि ने जेबही तू, जाइ छियै ओहि दबाइ छिटैवलाके हम राखि आबै छियै। हमरा बाड़ीमे कीड़ा ईड़ा लगैए कोबीमे, हम अपने राखबै, देबै तऽ हम हानि हरमाद उठा देबै। मन तऽ कहै छै की दिअ की नहि, एकरे टा सारि छै आओर लोकके छै सौँसे गाम सारि। ओहि छोड़ाके ओहि दिना सारिके बियाह रहै कोकबा बेटाके, गौ एकटा साड़ी एकटा सजा ब्लाउज लए कऽ गेलै, 200 टाका देलकै, ओकर माय नता पुरलकै। आ ई समुद्र उपैछ कऽ देबै, धारणा छै हम ओकर। ई मौगी कलर कए देतै हमरा घरमे। भेल आब चिकरल, आबो तऽ चुपचाप रहू, नहि तऽ चलि जायत बेटा कतऽ से कतऽ भागि कऽ, बुझलियै? हमरा कहि देलक। हाँ कतऽ गेलै छोड़ा? कतऽ गेल? जाउ ने कतऽ गेल, जाउ ताकै लए कतऽ गेल। चलि जायत। धानो फटकि दै ने कनि, ढेरी दए देबै, सुखि गेल छै ठेकमे कऽ दए देबै। एके बेर उसनिया हेतै तब कुटेबै सब टबा। कोना चलि गेलै ओ बकलेलहा? छै पकड़ि महार पे गेल, कतऽ जेतै? ओकरा कहिए हम सब अहाँके चीज देबै। बात सुनि सुनि कऽ ने ओकर कलेजा डहै छै, बुझलियै? ओकर नहि डहै छै, तू छौड़ा के बात कान भरि कऽ कलेजा के डहि देने कान छी। मे भरने छी, कान सबमे भरि सर कऽ से इएह तू बात छौड़ा करै के छै, ओकरे कए देने छी। तू हमरा सिखबै छी? तोरे टा नैहरा मे बियाह छौ गे, हमरा आरके नैहरा नहि छै। अपना नैहरा मे बियाह है तऽ चुपेचाप दे आबै छै, हम तऽ देखा के दे आबै छी तब तऽ ओते कलेजा कटैया। बुढ़िया कहै छै एकटा सामान नहि दै छी बहिनके, पूरा अगर जेना लागै छै घरे उठा कऽ दए दै छै तहिना बजै छै फिनकि कऽ, इएह लऽ कऽ भरि दिना लागल रहै छै। ओहि कारणसँ हमर घरोवला चलि गेल ओना माथ गेलै ताकल, चलि दिया बुढ़ियाके बात पर नहि आबैवला छै, देख लिअ। हँ केना कऽ चलि आबै छै, ई नहि दए दै छै सब सामान, जतऽ एक बेर तऽ बियाह होइ छै 10 दे बियाह होइ छै, घुरि घुरि कऽ कहैके एना करैत रहै छै, सब सामान दए आबै, चोर फटकि लै छियै। एते पूड़ियो बना के दे आएबै।